के माछ लए लेबो, 200 के दारू तारू के। ओना उनी दूटा मेजमान आबै छौ बाहरसँ, तऽ कनिया के कहि दै ने, ना तऽ कनिया से हम मांगि लेबै। ए दारू पिए मेजमान आबै छौ? हाँ हाँ हाँ, मधुबनी से आबै। हाँ, कहलकै जेहने हाँ हाँ तेहने हूँ। हाँ। आ जेहने तू तेहने तू। हाँ, तऽ 1 किलो माछ लए लेबो मेजमान सब लए। 300 के माछ लए लेबो, 200 के माछ दारू। लए लेबह से ठीक छै। दारू न लिअ। के आब मेजमान सब तऽ आइ काल्हि आबै छौ तऽ दारुए पीतो ने। कहै जे खाय के मन अपना तऽ गोसैया देलक सपना। तऽ आब जे कही ने, तऽ कनिया से मांगि लेबै हम पैसा 500 टका। आ तऽ कनिया देतै ने? हाँ। तऽ मांगि लिह, जा। ले जा। आइ आनन्दसँ खेबै पीबै, खूब मस्तीमे माछ लेबै 1 किलो, दारू लेबै। आइ भरि के माछके कुटिया आरू खेबै, दारू लेबै। कनिया! कैलिए, ठीक छै, राख। पैसा लाबऽ 500 टका। माछ लाबबै हटिया पर से कीन के, दारू लाबबै। आइ भरि मन खेबै, मेजमान सब आबै छै ने। ए, मेजबान आ रहल? हाँ। तकर तैयारी करऽ में लागल छथि? हाँ। हमरा से पाइ मंगै छथिन? हाँ, बौआ कहलकै रामलाल से बाबू, पैसा पुतहुआ से मांगि लिह 500 टका, माछ लाबि दिह, दारू लाबि लिह, खम के खैह कुटिया वाला माछ। ए, बेटा कहलकै ने जे पुतोह से जाके मांगि ले? हाँ करिया। ए। हाँ। कहलिन बाबू, जिंदगी भर तऽ ई की केलखिन, कमा खोटा के जे रखलखिन से सब बेच के चाटि गेल छथिन चार हाथ के जीव से। आ एकटा ई घर बचल छी, यहो बेचऽ के मन छिन की? ओहो तऽ बचा के तोरे आरू खातिर न राखि देलियौ। बाप रे बाप। जिंदगी भरि जे कमेलियौ तऽ ओहो तऽ बचा के तोरे आरू आब ना तोरा ना आरू न बाबा देखबह। पुरखा वाला जे रहै सेहो चाट गेलखिन। अपने जे रहथिन अरजले सेहो चाटि गेलखिन। आब एकटा घर जे बचल छी, यहो मेहमानिए में जाय देथुन, कोन जरूरी? पैसा तू नहि देबहक? पैसा दै छियै। 500 टका मांगले एके। ए। एते जे कमा पाँच के रुपया तऽ हिनका हम जहर खाय ला देबे नहीं करब। एते कमा के जे देलियौ, तोरे सब लए ने देलियौ। ककरा कमा के देलखिन? तोरे सब लए ने कमेलियौ। हमरा लका की हमरा अरज देलखिन से कहू ने। ककरा जल पछहक तू? हाँ। हीरो वाला छपरी में। कोनो धिया पुता जन्मबै छी ने बाबू, तऽ घर घरारी एतबा रखने रहै, मना नहीं कर। जे कह के छिन से बेटा के कहथुन ग। राख राख राख। पाइ लै छथि पाइ। की केना मन लगै छ? अब करना लै छ ने टका। अब तोरा फाट में तऽ छोटका धिया पुता दिशा तऽ नहीं रहलिए, तऽ रामलाल दिशा रहलियै हौ रहलिए। बाबू, तऽ रहऽ देखै हौ। ना। हमरे ओरी रहल। जे मांगवा, जे मांगे छलै से दै छल, मिलै छल। ए। हमरा हमरा पुतहुआ चाहिए, हमरा बेटा चाहिए, दै छ ने। कहाँ? ई पुतोहिए देह के छै। मारि हरामी, हाँ। देह के मारि तऽ देबे ने करतै। तऽ अहीं किया नहीं दऽ दै छियै? आगा नाथ न पाछा पगहा, आँय, आ टम टम नाच रे गदहा। असगर तऽ भर ढीर खा के ढीर फुनेने घूमैत रहै छियै। न बहू है न बच्चा है, टेंशने नहीं है, तऽ बापो के बोझ उठा के देखियौ ने कहियो। अरे, हम तऽ उठा लेने छै बाप के। ए, तऽ किया ले अहाँ 500 उठा रुपया लियौ बोलबा ने, मांग पाँच जाथ न, मांगत न। 500 टका देने उ दाँत तऽ केहन देबे दै छै? करतै तऽ कमाइ छै उ तऽ एखन जब उ देबे बच्चा करतै छै, सब चीज ना, तऽ ना। तोरे समझेना छियै ने, तोरे घर वाला के समझेना छियै ने। केना ने पिलुआ फटि जेतै हिनका। हाँ, सब चीज सब तऽ चीज हमरा देने छथिन। कहाँ देने छियै हम छोटका के? अही ला अखन बड़का रहतियै, बेटा रहतियै तऽ उठम बदरा भऽ जैतियै। अखन यो तऽ अही ला पुतहुए के आ तरफ तो तऽ बजबे नहीं कर, तो तऽ बजबे नहीं कर। आ जे तू बा बाज। भोगबैया नहीं जो। ई नहि बाज, आ तू बाज, तू गिरथाइन छियै घर के। ए, जे भोगै छी से हम बुझै छी ना। 500 टका बुढ़वा मांगलक तऽ एते रमा कठेलबा कथी के छी? कथी के छै? दुइये दिन पर मेहमान अतै, मछली के कुटिया चाही, दारू चाही। आँय, आ ई खा खा के पेट फुलेने की कहै छै जे घूमैत रहतै। तू जो ने अपन काम कर के ने अरे जो। बाबा, हम खेलियै तऽ अहाँके की खेलहुँ? हम अपना बाप के संपत्ति खेलियै, अहाँके की खेलहुँ? अहिना अपने खा पी बाप के जो ने चलि जेबै। काम कर ना, ना आबत रहे जी बाबू का संग। तू एहि दुनिया में ना देहे पोसे लायल छै रे सरधुआ, देह पोसबे आ चलि घर जेबे। नहीं पड़ी, एको बेर जे देह पर धड़फड़ा के खसतो पिचाइए जब। सेकेंड के पहले नहीं कथी? नहीं नहीं। की कहै छी, कहू ना। अरे, 500 टका दे दियो ना, मामा आर का आबै छै मधुबनी से, बुढ़वा जे छै से माछ आनते, दारू पीते, अपन खाए नहीं दियो यार। मामा की करऽ अबै छै से न कर बाबू के देखै लए आबै छै तऽ की कर बाबू खटिया धने ने छै जा रहल छी चीरा पर जे देखा आ रहल छी आँय करो कुटुम के सोचना चाहिए नहीं नहीं हाँ लो 500 टका दे हे भगवान हे भगवान चल ना घर 500 टाका 500 टाका दै नहीं ना आने के मोगिया गेल आने की अपने बक्सा खोले में टाइम लगै छै ना जे बक्सा खोले में टाइम लगै छै ना ल जाउ माछ एक एक किलो माछ लिया बुझला हाँ और दारू ले लिया हाँ आ मामा जे एते हाँ ओने खिया पिया के ओने पठा दिया हे घर में माछ खाता ना मामा भात बनतो ना माछ भात भात बना के देवा गोहालिए में खैहा तू आ मामा के पठा दिया घर हाँ ओहिनो कहूँ भेलैया कि खाना खुआ के ने पठेबै ना 6 महीना एतै रखिया दिन सब दिन अहिना माछ आ दारू खुअइया नहीं नहीं सब दिन खत्ता तो दरवाजा पर अरे ले जा हाँ। जा की जाने गेलिए बाप रे बाप लोग अपने खाइ पिए छै से खाइ पिए छै मेहमानो के स्वागत ला माछे होय के चाही आ माछ भेलै तऽ भेलै आब दारुओ हुअ के चाही जा आ ई मोटका तऽ सोहाइए नहि हमरा देलकौ टका कहाँ देलको 200 टका देलकै रामलाल तोरा कहै छियौ तऽ 200 मे माछ हेतै कि दारू हेतै ई मोगिया जे छौ ने हाँ। 7 गो शैतान मरना हेतै तब एगो शैतान जन्मना हेतै हाँ। बुझलौ ने हाँ। एकरा ने तोरा परवस्ती चलै वाला नहि छौ तऽ कह पहिले से तोरा कहै छौ जे भैया भौजी लग नहि रह तऽ तू हमरा ओरी तू रहिह तऽ तू की करबही हमरा कोइ माछे मेजमानो ने खेलौ। कोइ मेजमानो आबै छौ ओहू खातिर मांगै छियौ तऽ नहि दै छौ हमरा हाथमे तऽ नहि छौ अरे माछे ने खेबो हाँ आँय? हाँ। कते खेबो आब तोर जिंदगिए कते बचल हाँ। बड़ खेबो लागल 5 साल हाँ जे खेबो से खिलेबो साँझ के हाँ तू अपन लत्ता कपड़ा लगे सब कुछ लगे तू हाँ। हमरा एठू तू चलि आबियो फाटो आरू लए लेबो रामलाल सँ तोरा जे करे हेतौ तू करियो ओकरा से लेकिन तोरा अपन जिंदगी यदि सुख चाहे छ तो साँझ के सब कपड़ा लत्ता लए के हमरा ओरी तू चलि आबियो तऽ राम देखला। रामलाल के जे देखला। हाँ रामलाल के जे देने छियै हम और छी तऽ ओकरा से लियै कि नहि लियै तोरा जे इच्छा हेतौ छोड़ि देतौ छोड़ि दियो नहि हेतौ तऽ लए के तू चलि आबियो लेकिन तू ओकरा से तू हटि के तू चलि आबऽ तू हाँ। ले जा मामा चारू तरफ बजल फुरे छै जे हमरा भगना जे छै से अपना घरो नहि जाय देलकै कहलियै मामा छड़ी लगे खेलकै आ ओने से ओने जे पठा देलियै कहलियै जे हाँ 4-5 ना कहि देलकै गोहाली में जे माछ बनलै से के बना के खुअलकै बाबू पाइ के देलकै पाइ तऽ अपने आरके देलियै ने। अहाँ बुझियौ ने सब किछु जब अहाँ हम कैलियै आ गोहाली में बनि गेलै ओतऽ खा के चलि गेलखिन हुनकर स्वागत नहि भेलै हमरा घर नहि लए गेल रे रामलाल के घर केहन छै जे हमरा नहि लए गेलै तऽ घर में कोनो हमर सास अहाँके माय हुनकर बहिन तऽ जिंदा नहि छै जे भेंट मुलाकात करैत हथिन भेंट मुलाकात करऽ के छलै तऽ बाबुए से करितथिन तऽ ग्वाली में तऽ भइए गेलै तू लेकिन हमरा सबसँ कुटमैती तोड़ेबी तू। जाउ ने जरूर कर जते हित प्रेम जे सबसँ तू हमरा दुश्मनी करा देबी गे मोटकी गे हमरे आब मन है घर अंगना से चलि हमर जाइ बोली सबके तीत लगै छै करैला जकाँ तऽ कोनो बात नहि छै हमही नैहरा चलि जाइ छियै बाप बेटा सब चौपस से रहै जइयै ओहि कतऽ? मोटको के- जा कतऽ जाइ छथिन कतऽ जाइ छी जाइ छी हम छोटका बेटा ध्रुव लग तोहर ओ देखबे नहि करै छहक तऽ खाइयो पियै लए नहि दै छहक तऽ हम जाइ छी छोट दिमाग अरे! दिमाग ठीक छै ओकरा बहु बेटी छै जे हिनका पानी ढार के देतनि देतै कि नहि देतै 5 कट्ठा जे खेत देने छियै रामलाल के हाँ। एबरी बिहान बैल लागि राम यौ खेत रोपतै हमर छोटके बेटा ध्रुव रोपतै एकरा देख ले मोटका के देख लही मोटका के देख लही एकरा जे छै से भोगबैया नहि छै तब एते करै छी कान कहीं दू पढ़ा चारि गो देतै। भोगबैया रहिती तऽ की करिती मोटका ओकरा तऽ देखी ने मोटका के पेट में कछबी पंधुथुर भऽ जेतै बाबू एक बेर आरो सोच लेत कह दै छियै फेर जेता ने उम्हर से जे कनैत एतन तऽ हम नहि घर में ढुकऽ देबै सुना कहि देलियै जे गप कहि देलियै खेत के बिहन नहि गिराबिहो किया ने खसेबे कथी ने खसे किया ने खसेबे तोहर कन्या देबे ने करै छौ हम छोटका बेटा अकल कि ना माछ खाय ला दारू पिए ला पैसा के देलकौ 200 देलियै और हमरा छोटका बेटा देलक तोरा 2 लाख चाही 2 लाख नहीं चाही 2 लाख जतबे खेते पीते ततबे देती ना हिनका सारा अरे रे दोसर गोरा के घर फुटेबी अपनो घर फुटतो केना नहीं मोटका के दोसर गोरा के हाँ ओतऽ से केना कम नहीं मारे छै हमरा मोटका मोटका नहि कहियो नहीं देबो, नहीं ले जा ने सब जा। नहीं ले जा ही देखे लगे नहीं जाइ छी। देबो। ले जा ही नहीं देखे देबो, लगे जाइ छी। हम जमीन नहीं खरीद ले जा ही देखे लगे जाइ छी। नहीं देबो, नहीं तो देबो, हम नहीं ले देबो, जाइ छौ। नहीं कथी करे छै भैया बाबू के राम बाबू देखत हाँ। बूढ़ आदमी छै तब रे रे सब तोहर कुल खियाल बुझाइ छै धुरबा रे। विश्वामित्र जे छै विश्वामित्र तोरा सारा सब बूढ़ दुनिया। पुरान के इज्जत करे तोरा सब नहीं जाने छै नहीं तोही हम जा इज्जत जमीन करे छी। छै तू। तोही जा इज्जत करे छी। जो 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 रे लोभी रे लोभी। और इज्जत नहीं करे छै तऽ बूढ़ा आदमी देखत छोट बेटा के केना माया जागले बाबू हाँ तऽ जो ने माया जगलू कते दिन खुआबै छी से देखै छियौ। अहाँ तऽ बाजबे नहि करियौ। तो नहीं बाज, तो नहीं बाज मोटका। तब देखै छी ने बियाह नहि होइ छौ रे, तब देखै छी बियाह नहि होइ छौ। बहुला तरसते रहि जेबे बहुला रे। छोड़ दे जा दे। रे बहुला तरसते रहि जेबे। जा दे। हाँ? जा दे। बुढ़बो के ना दिमाग ठिकाना लगना जरूरी छै। जँ पाइ मांगै छी तऽ दऽ दै छियै, जँ कहै छी जे चीज करला कऽ दै छियै ना। आब बुझतै ओकरा। सब चीज दै ले दै छै, लेकिन मोटका तोरा के दै अपना- के तरीका तोरा नहि छौ गे। बूढ़ सूढ़ के लोग प्यार से कहै छै, प्रेम से कहै छै, लेकिन तू तऽ तते कार कहू आगे बोली बजै छी ना बुढ़वा तऽ। तऽ बाजियो के तऽ हमही दै छियै ना कि कोनो दोसर दै छै? आ 5 कट्ठा खेत जे ओहो कहलकै बिया बिछे बिछे नहि खसबै ले। कहने? आ बाप के हुड़िया कचका मरचाइ खैह। ओकरा कहने दूटा बेटा जन्मेने छी, एकटा नहि, 10 गो समाज के बैसा देबै। एना छोड़ऽ वाला छी बुढ़वा के, बुढ़वा के एना छोड़ऽ वाला छियै। चलू खाना खा लिअ। काल्हि खिना भरि से ई छोड़ा ओकरा बेसी के पैसा देलकै ये आ छोड़ा पटिया लेलकै बुढ़वा के। एकटा चीज हमरा समझ में नहीं, जब अहाँके 500 रुपया देली बुढ़वा के दिएला तऽ अहाँ 200 रुपया किया देलियै? कहै छलियै ने कि 200 रुपया तो हमरा देले। हम कहलियै 200 में भए जेतै। तऽ हमही गलत छियै, तो नहीं गलत छै। तोरा 500 देली तऽ 500 दे देने रहतै ने, तो 200 देली तऽ नहीं मोटका होतै 500 रुपया धरा देने। ओकरा तऽ पेट अपन धुत्थुर भऽ जेतै, मौगी ला तरसैत रहि जेबै, हरिणवा बेटा नहीं खेलेबै। देखिए मोटका तू। तोरा बाप के बियाह नहीं देखा देलियो तऽ फेर कथी लए हमर राम रामलाल ने। तू जहिना हमर घर फुटबै छी ना तहिना तोरा नीक नहीं हेतो रे धुरबा, नीक नहीं हेतो। नमस्कार दर्शक भगवान। नमस्कार दर्शक मानव, अहाँ सबके वीडियो केना लगैया? यदि अहाँके वीडियो नीक लगैया तऽ मैथिली चाँद धीरज इंटरटेनमेंट में रामलाल के मैथिली वीडियो सब कॉमेडी वीडियो आबै छै, ओकरा अहाँ सब लाइक शेयर कऽ के अहाँ सब। चैनल के नाम भेलै रामलाल जी कॉमेडी, आ धीरज इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल आ मैथिली चाँद, ई 3टा चैनल छै। ओहिपर अहाँके एक से एक वीडियो देखऽके भेटत, नूनगर चहटगर खटगर मिठगर केहन टाइपके कंटेंट अहाँ सब देखऽ चाहै छी, बेसी नीक लगैया से अहाँ सब कमेंटमे जरूर बतायब आ चैनलके शेयर सब्सक्राइब करबे तऽ करब। जी धन्यवाद।